प्लीज सब्सक्राइब करू हमर यूट्यूब चैनल अमन रूप आ बगल में रहल घंटी के निशान पर सेहो क्लिक करू हमर नवका नवका वीडियो सबसे पहिने देखबाक लेल। आइ कतेक नीक लगलै ने बाजार घुमै लए। ठीक छै, ठीक लागल फिल्म? बहुत नीक लागल। ए, लिअ, ठीके छै तऽ। एने सुनू ने, एकटा बात कहै छी। की कहै छी? हम ना नौकरी करै लए चाहै छी। नौकरी नहि, से सब नहि हेतै। गाम घरमे देखै छियै, कोइ नौकरी करै छै, कोइ महिला सब नौकरी करै छै गाम घरमे। अहाँ जे नौकरी करबै तऽ लोक की कहतै? हम महिलाके कमाइपर, घरवालीके कमाइपर खायवला मर्द नहि छै, बुझलियै ने? हमहूँ कमेबै, अहाँ नहि कमाउ। अहाँ खाली घरमे रहू चुपचाप। हम जतऽसँ हेतै ततऽसँ कमा कऽ आनबै, अहाँके देब, सब किछु पूरा करब, बुझलियै? एकटा बात कहू। कथी कहबै? अपना सबके लड़ाइ भेल रहै ने, तऽ हम चोरा कऽ एकटा फॉर्म भरि देने रही, ओहिमे हमर नाम निकलि गेल, हम नौकरी से सब नहि हेतै, छोड़ि दियौ। निकलल छै तऽ छोड़ि दियौ। करू। नहि नहि, से सब नहि हैत। कि हम अखनी कमबैवला छियै ने? हम कमा कऽ आनि देब ने। तऽ पढ़ल लिखल कनिया किया केलियै? नौकरी नहि करबै तऽ कथी करबै, कहू तऽ? हमर माय बाप ओतेक लगानी लगा कऽ जे हमरा पढ़ेलकै ओतेक तनिक, तऽ हम नौकरी नहि करियै? अहाँके पैसा तऽ नहि खर्च भेल यऽ, हमर मम्मी पापाके पैसा भेल छै, तऽ अहाँके की मानत लागत, की लोभ लागत अहाँके जे हमर पैसा खर्च भेलै? ई बात तऽ ठीके कहै छियै, लेकिन गाम गाम समाजके लोक सब की कहतै, कहू तऽ? अपना अड़ोसिया पड़ोसियामे देखू, नहि कोइ अखनी नौकरी करै छै। कतनो पढ़ल लिखल छै, घरेमे काम करै छै, घरेमे रहै छै। अहाँ कहै छियै हम नौकरी करबै। गाम समाजके लोकके बातमे पड़बै ने तऽ कहियो ने किछो भऽ सकै से। हम नहि, हम नौकरी करबै। देखू, ओतेक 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 बड़का लोक सुन लड़किएके देखू ओकील बनल छै, लड़किएके देखू प्रधानमंत्री बनल छै, लड़किएके देखू हवाई जहाज सहित उड़ेलकै लड़की, तऽ हम नहि करि सकै छियै एकटा छोट नौकरी? ठीके छै, लिअ तऽ अहाँ जे कहै छियै हम अथी नौकरी करबै, से सब तऽ नहि हैत। अहाँके की के कमी यऽ, से कहू ने? अहाँके पैसा चाही, जेवर चाही, गहना चाही, जे चाही अहाँके हम आनि कऽ देब, बुझलियै? नहि चाही किछो, हम बस नौकरी करै लए चाहै छी। से सब केना हेतै? अहाँ जे कहै छियै हम फॉर्म, ठीके छै, लिअ, अहाँ कहै छियै तऽ सोचै छियै। लेकिन अहाँ चुपे चाप ई फॉर्मो भरि देलियै, अहाँके नामो निकलि गेल। कहै छी ने अहाँके नौकरी नहि करू। जे अहाँके जे चाही से हम पूरा करि देबै। पैसा, गहना, जेवर जे हेतै से हम अहाँके आनि देबै। ना, हम अपन पैर पर खड़ा होय लए चाहै छी। एक गोरे कमेतै, 10 गोरे खेतै, तऽ एना मम्मी खेती हेतै? आइ दुइ आदमी छियै, एकटा पापा छै तऽ ओकरा अथी ओकरा तऽ कोनो अथी नहि छै। दुइ गोरे छियै, तीन गोरे छियै, खाइ छियै ने। काल्हि जे दुइ गोरे तीन गोरे आओर भए जेतै तऽ कतऽसँ पुरतै, कहू तऽ? देखियौ, अहाँ जे नौकरी करऽ लगबै, अहाँ जे चलि जेबै जॉब करै लए, तऽ फेर एकटा बुढ़बा छै, बुढ़बा बाबूजी छै, ओकरा कहू तऽ के खाना बना कऽ देतै? हम बनेबै? हम खाना बना कऽ खुएबै कि अहाँ खिएबै? हम सब काम करि कऽ जायब। 10 बजेके बाद ड्यूटी रहतै ने, ताबे सब काम करि देब। से बात नहि छै, बाबूजीके फेर कोइ घरमे रहतै तऽ ने। अहाँ बात किए नहि बुझै छियै? अहाँके सब किछु हम पूरा करबै ने। नौकरी करबो, अपन पैर पर हम ठाढ़ा। अहाँके जे चाही से हम देबै। बाबूजी फेर असगरे रहि जेतै घरमे, अहाँ चलि जाउ भरि दिन, फेर बाबूजी बाबूजीके खाय ताय लए के देतै? हम काज करि कऽ पप्पाके खिया कऽ तब जा कऽ हम जेबै नौकरी। नहि नहि, से है से नहि हैत, बुझलियै? की रे नहि हेतै? हम नौकरी करबै तब अहाँ पछुआयल छै। देखू तऽ, अहाँके पड़ोसियाके ओकर घरवाली नहि करै छै मास्टरनीके नौकरी, तऽ कहाँ हँसै छै लोक ओकरा पर? हम तऽ नौकरी करब। लिअ, अहाँ एते जिद करै छियै तऽ हम बाबूजीसँ पूछै छियै आ फेर अहाँपर विश्वास छै। आ फेर लेकिन बादमे किछो गड़बड़ी हैत तऽ हमरा नहि कहब। नहि हेतै किछो नहि गड़बड़। लेकिन फेर विश्वास नहि बादमे तोड़ि देब। नहि टूटतै। किछो नहि करब। लिअ तऽ लिअ, ठीके छै, जे हेतै से जब चाही बना कऽ। हँ, तऽ ठीक छै।